उधारी जब नहि दैके अथी रहे तऽ। ज्यादा अथी धमकी नहि दियौ। अहाँके दुनू माय बेटा के एके रंग भाषा अथी अइ। हमरा माय बेटा के। बुझलहुँ, दुनू के एके रंग भाषा हँ, तऽ अइ। कुछो नहि, हमरा पैसा दे दियौ। दस पैसा दस दऽ दिन के दियौ। समय दै छी, हमरा पैसा दे दियौ। हँ, तऽ दऽ हम नहि देब लगाबै अहाँके छियै एहन पैसा। एहन उधारी। अहाँके पैसा लऽ कोनो एतऽसँ भागबो नहि करब कतहु। अहाँके पैसा तऽ ई नहि नहि देब आ मरि जायब। सबसँ पहिले अहाँके दऽ देब। हँ, तऽ हमर बुझलहुँ? पैसा दे देबै। आ तऽ लेकिन फेर इएह टोलमे हमहूँ रहबै। काल्हि खुना अहूँके कोनो जरूरत, अहाँ पैसा नहि भेज रहल छियै, हर दिन अहाँ कहै छियै अगिला महीना, अगिला महीना, से लोकक जे नेने छै से कहिया देबै? हँ, तऽ सब हमरा तगेदा कऽ रहल हँ, बुझलहुँ ने? तऽ आब हमरासँ नहि झेलल जायत ई सब। चलू, ठीक छै, रखू। आ दोकान पर किया नहि आबै छियै? आँय, उधारी ले लेलियै, अभी तक नहि अइए। दोकान पर नहि आबै छियौ बा, पैसा नहि भेलै हँ। सब दिन हमर घरवला एना कहै दिन छै। दुनिया चलता है? हम एक तऽ नया नया दोकान केलिए। से तऽ बुझलहुँ जे नया नया दोकान केलिए, लेकिन आब पैसाके लऽ कऽ कोनो भागि थोड़े ने गेलहुँ। तऽ केना? हँ। कहलियै छल कि 10 दिन मे दै छियै, महीना हो गेल है। हँ, अखनो कहलियै हँ, बुझलहुँ? नहि महीना दिनमे तऽ अहाँके देखू महीना। उधारी जब उधारी नहि दै छलहुँ तऽ कहै छलै कि नया नया दोकान, दोकान के गुमान देखाबै छी, आ जब देलहुँ हँ तऽ पैसा नहि देखाबै छी। अयौ, दऽ देब, बुझलहुँ? ओ बाता बाती ओनाहिते अहाँके माँ संगे लड़ाइ झगड़ा भेल छल तऽ अहाँके माँ की कहलखिन से अहाँके नहि याद यऽ? हँ। झगड़ा झगड़ा माने दोकान पर लेबै झगड़ा वाला? सएह तऽ अहूँके माँ तऽ हमरा कहने छलखिन जे घरवला की बाहर कमाए लगलो जे घमण्ड भऽ गेलो। हँ। तऽ ऐसे पैसा दे देलियै, पैसा दे देलियै। अखन नहि देब पैसा तैसा हमरा संगे। देखियौ, नहि हमरा यऽ। जल्दी पैसा दियौ, ज्यादा हमरा अथी नहि करू, हमरा दुकान एहि घटल जाय। महीना पैसा नहि देब आओर, बुझलहुँ? आ अहाँ जे ज्यादा पैसा महीना लागि गेल, आब कहिया देबै पैसा? पैसा पैसा जे अहाँ करै छियै से हमहूँ तऽ इएह गाँवमे रहबै, बुझलहुँ? भागि नहि जेबै एतऽसँ। तऽ अहाँके कहै छी भागि जेबै? सब तऽ इएह बात कह। इएह सब जेकरा बात लग जाइ छी हमहूँ पैसा मांगे रहबै। तऽ सब इएह कहै कि गाँव से भागि नहि जेबै। जहिया हमरा पैसा हैत तहिया कहै छी। तऽ हमरा एतेक दिन जे अहाँ रहलहुँ एतना, आब ई महीना आओर रुकि जाउ, बुझलहुँ? हँ, तऽ नहि ओते लेब उधारी जब नहि दैके अथी रहे तऽ। ज्यादा अथी धमकी नहि दियौ। अहाँके दुनू माय बेटा के एके रंग भाषा अथी अइ। हमरा माय बेटा के। बुझलहुँ, दुनू के एके रंग भाषा हँ, तऽ अइ। कुछो नहि, हमरा पैसा दे दियौ। दस पैसा दस दऽ दिन के दियौ। समय दै छी, हमरा पैसा दे दियौ। हँ, तऽ दऽ हम नहि देब लगाबै अहाँके छियै एहन एहन पैसा। उधारी। अहाँके पैसा लऽ कोनो एतऽसँ भागबो नहि करब कतहु। अहाँके पैसा तऽ ई नहि नहि देब आ मरि जायब। सबसँ पहिले अहाँके दऽ देब। हँ, तऽ हमर बुझलहुँ? पैसा दे देबै। आ तऽ लेकिन फेर इएह टोलमे हमहूँ रहबै। काल्हि खुना अहूँके कोनो जरूरत हैत हमरा सबसँ, बुझलहुँ सबके ने? एनते होय, एनते होय जरूरत। हमरा अहाँ से नहि होय? आँय? हम नहि लऽ कऽ गेल छलहुँ, बुझलहुँ ने? हम नहि लऽ कऽ गेल छलहुँ। अहाँ सबके अपन घरक लोकके बात नहि सुनै छियै। हमरा अगर पता रहितै तऽ माँसँ कखनो उधारी नहि हँ, लैतियै। तऽ काल्हि आयल बुझलहुँ? उधारी लेला दस दस नयका दिन दोकान भुखले खोले मरि तऽ जैतहुँ हँ सही रहितै। माने उधारियो हँ। दे दे, सामानो ले जाओ, ऊपर से अहाँ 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 सबके बेइज्जतो करबै। भाषा जे होइए, दुनू माय बेटाके एके रंग भाषा होइए अहाँ दुनूके। हँ, तऽ भाषा अगर खराब लगे तऽ हमरा पैसा दे दियौ, दे दियौ पैसा। हँ, तऽ पैसा कहलहुँ तऽ पैसा लऽ कऽ नहि भागब। हमरा पैसा आयत, अहाँ हँ, पैसा तऽ दऽ फेर देब। आयब 10-15 दिन के बाद, नहि तऽ हमर माय दस आयत पैसा पन्द्रह लै दिन लए। के बाद आयब, हमरा रहत हँ, तऽ तखन जाइ ने छू देब। जोगाड़ कऽ के हमर पैसा दे दियौ। हमरा रहत तखने हँ। देब। एहि महीना रुकि जाउ।